की बोलो दा क्या कान की दा बाज ने दा बाज ने हम कानून नहीं थे की करो पर किस्मत है जा रहा जे मेरी मेरी घर वाला हमरा चढ़ चोरी के मार मारे या चढ़ चोरी के मार हमरा बेरी बेरी मारे या नमान मारे छु बारी ओ बाबू बाज ने क्या मारे छु किया मारते की कनी रोटी जर गेलै ताई के कारण मोबाइल में सीरियल देखैत रहिए हम रोटी कनी जर गेलै ताई के कारण हमरा पिट्ठी फोड़ के मार मारने या बेल्ट निकाल के अब कहता एक दिन जरले खा दे की भ जेतै की भ माल जाल नहीं ने छै त खा लेतै तू बुझै छै माल जाल जेतै दो दिए जरा के से खा लेतै कोई मेहनत को के आबै छै त नीक रोटी के नहीं खाइ छै खोजै छै। ओ बाबू तो हम जान बुझ के कहाँ जरबै छियै जान बुझ के मोबाइल देखै छी तें ने ना जरि गेलै ओकरे पक्ष लगा उठै छै। हम एहि बेर नहीं छोड़बै हम जेना हमरा चारि चोरी के मार मारने है एहि बेर नहीं छी हम छोड़े वाली नहीं छी छोड़े वाली। चलो पुलिस स्टेशन रिपोर्ट लिखा दम थाना में केस कर देबै हम नहीं एहि बेर छोड़बै। चलो उ सब त खराब भेलै केस तेस केना है नहीं हम कुछ नहीं सुनबै। नहीं नहीं दाई ई सब नहीं करी ई सब नहीं बहुत खराब भेलै कथि करू हम बेरी बेरी नाम गिना जाइ छै पाई के पाई चलि जेतै सब इज्जत चलि जाइ छै। एकरा हम थाना में 3 छोर के भीतर में डलवा के रहबै एहि बेर डलवा के कते बेर हम बर्दाश्त करिए कते बर्दाश्त करिए। कनी रोटी जर गेलै ताह के कारण और सीरियल देखैत रहिए मोबाइल है तो देखिए नहीं अब केकरा घर में जी हम टीवी देखैला अते छोट छिन मोबाइल या लोग के घर में देखै छी बड़का बड़का एलसीडी लागल रहै है तो मोबाइल अब से तो है नहीं एकरा घर में तो मोबाइल में देखै छी तैला हमरा मार मारे है सब दिन। मोबाइल देखल जाइ छै भऽ गेलै खाना तना बनि गेलै कनी आराम करैत घड़ी में लोग देखै छै पहिले काम देखै छै पहिले मोबाइल देखल जाइ छै। नहीं बाबू नहीं हम नहीं छोड़बै एहि बेर चलो थाना। नहीं ना हम चलो थाना केस केस नहीं करी केस हम नहीं करी नहीं तो हम जहर मारू खा के मर जेबै। ई की बाजि रहल छी ई की बाजि रहल छी सब दिन मरे से तो अच्छा है ना एक दिन ना हम मर जाओ सब दिन मरे से अच्छा है एक दिन हम मर जाओ। तू तो सबके चाहे छी डुमा दी अथी में खदा में तू तो जेबे कर सब ने बर्बाद भ जेतै। कथी हम जेबे करबै हम चाहे छी हम मरू चाहे कुछ हो लेकिन मर्दवा के 3 छोर के भीतर में डलवा दियो हम। ना हम बजबै छी ओकरा हम प्रेम से ओकरा समझेबै तब तब नहीं मारतू तोरा। की बात तू करबह ओकरा से की बात करबह अपन सफाई देता फिर हमरा ल जात फिर मार के भाग जात फिर हम घर के आते एमे तोरा नीक लगता बेरी बेरी आगे काम किछ करबै तब दोबारा मारतू तो एक बेर मौका हमरा हम देबै। नहीं बुझा के हम नहीं बुझबै तोर कोनो बात नहीं बुझबै हम ए से सब नहीं बाज दा फोन करी कर गप कर लाने फोन मोबाइल हम नहीं करब अपना मोबाइल से फोन नहीं हम करब लाने कनी कैला करियो से कैला करियो वही मोबाइल पर हमरा लगल वही मोबाइल से ओकरा फोन करब। गप कर लै छै कतऽ छु घर में कथि घर में रहते कथि रहते घर में ला लेकिन कह दै छियै एहि बेर हम नहीं छियै मिलै वाली नहीं छियै मिलै वाली हम एला से जाकर हम पुलिस स्टेशन में हम रिपोर्ट करबे करबे हम। नहीं दा ई सब नहीं बात ई सब बहुत खराब बात कैला नहीं नहीं ला कर बात कर हेलो लेकिन हम ककरो मुंह नहीं देखऽ चाहै छियै। मान यौ हां हां गोर लगै छियै आउ न कनी। अरे की बात है से आइए हम आउ न छै न बात आउ न। अरे बाजू न फोन पर बाजू न की बात है फोन पर की सामने में जे गप होइ छै से आ फोन पर अंतर भ जाइ छै। अंतर कथी हेतै अहाँ बतायब तब न हम आयब। नहीं नहीं आओ आओ कोनो बात नहीं छै आउ न पहिले आबिये पड़तै की। हां हां आउ न तऽ ठीक छै हम आबि रहल छियै। ठीक छै राखै छी। राख की कहल की आबै छी आब दिन आबै है तऽ की हम नहीं छियै जाय वाली हम नून रोटी खायब एक के टाइम खायब लेकिन हम अतै अपन जिंदगी बिता देब अतै हम अपन जिंदगी बिता देबै मर्दवा साथे हम नहीं जेबै बाबू नहीं जेबै मर्दवा साथे ओकरा हम चाहै छी 3 छोर के भीतर में हम देखू ओकरा 3 छोर के भीतर में देखू। ये मगिया नहिरा में जाकर बैस गेल हन ओकर बाप फोन क के हमरा किया बजेलक से नहीं जाय की भेलै बाबूजी गोर लगै छी मारै छी किया अरे ककरा मारै छी हम केकरा की कहलियै इएह बताबो तू ककरा की सौंसे देखले देह हाथ फूटल छै। तऽ फोड़बै नहि, गलत काम करतै तऽ हम फोड़बे करबै। कथी गलत कोलो? कथी नहि केलकै? अरे एकरा हिनका समझैयो कि बेरी बेरी मोबाइल देखते हमर मोबाइल तऽ मोबाइल से देखला से आँखि खराब हेतै कि नहि? खराब तऽ होइ छै। हेतै कि नहि? हँ। हम एगो मजदूर आदमी छी, काम काज कऽ कऽ आबै छी। एने आबो, पहिले बैस तू हमरा न खैनी खेथिन। हाँ लगब। खैनी खा के मर ने जो, मर जो खैनी खा के, ताकि हमर जान छूटत। मर जो खैनी खा के। देख लियौ, इएह रगड़ा के कारण हम एकरा से झगड़ा कऽ लै छियै। इएह रगड़ा के कारण ई हमरा छोड़ दै छी ताहि दुआरे। अगर दोसर मौगी जकाँ करती रहो तऽ एरी से यस दीतियो हम हूँ। फेर देखियौ, हम तब साथ बताओ या तो हमरा ने बाप डांटै छी तू। सही तऽ कहै छी। हो बका डटबै कि तू? हम छी जे बर्दाश्त करै छी, दोसर मौगी तऽ थकुच दै है कि अपन घर वाला के। देख लियौ, देख लियौ, देख लियौ, घर वाला के थकुच नहीं आबू। अखन गुस्सा नहीं आबू, अखन गुस्सा आबि जेतै। नहीं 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 नहीं, इहो पर हमरा पर फेनकैत रहै छथिन ना। सबसे गलती हमरे दै छथिन ना। नहीं ना, हम अहाँ के किया देबै? एके तो अपने होइ छै गलती, होइ छै दुनू तरफ। अरे ताली एके हाथे नहीं बजै है, दुनू हाथ ज्वाइन तऽ हमहूँ कहै छी दुनू हाथे बाजै छी। एक एक हाथे तऽ चुटकी बजै, चुटकी। आ उहो में दूगो उंगली के काम करे पड़े। हमरा तऽ मन करे तकै छै, नहीं तऽ तोहर आँखि निकाल के गोटी गोटी खेलू हम। हमरा पर ताक नहीं तू। अच्छा बाबू, हाँ कहलियनि कि देखथिन बेसी मोबाइल देखला से लोग के आँखो खराब भऽ जाए, भऽ जाए कि नहीं? हम एगो ठहरलू मजदूर आदमी, हम काम काज कऽ के आबै छी, थाकल मारल रहै छी। चाहलू कि घर पर जाइ छी नीक नुकुत खायब या कोनो खाना पीना जे खेबै तऽ बढ़िया वाला खेबै ने यौ, बढ़िया से। जरल मरल तऽ खा नहि सकै छी, माल जाल तऽ नहि छै सब जरो मरल खा ले। इएह कथी? तऽ हाँ हम जानि के जरा दै छी ना, जानि के जरा दै छी। बेसी बोझ है जरल मरल खाया खाना, एक दिन जरल मरल खाया। चुप बात करे या सफाई या देला से तो सफाई सफाई देला से काम नहीं चलतो। बाबूजी इएह कहथिन हमरा जहिया जहिया खाइला दैया रोटी तहिया तहिया जरले रोटी। अब इएह कहथिन मोबाइल लोग देखते तो रोटी तो जरबे करते। उ तो मोबाइल पर ध्यान होता रोटी जर जेबे करते, ध्यान होबे न करते। तू तो हमर मोबाइल के दुश्मन भ गेल छै, दुश्मन। तू चाहे छी मौगी के हाथ से कहिया मोबाइल छीन के फोड़ दू, से तू चाहे छी। फेर देखी, फेर देखी, उ थोड़े चाहे से कहलिया खैन कि सुतत घड़ी में लोग कनी देख लगा 10 मिनट 5 मिनट कि हरदम एतबे ने बाबूजी घर में आटा रहे या ना रहे मोबाइल में एकरा डाटा चाहिए, भरपूर चाहिए। ओहो 1 सौ 2 सौ वाला नहीं, 4 4 सौ वाला रिचार्ज करबाबै। फोन करे के गप छै वर्ष भर 2 सौ 250 सौ भेल। अरे बेरे बेगरता के लिए ने मोबाइल छै, तो फोने त्योहार के लिए ना कि मोबाइल में 4 4 सौ के नेट भरा लेतै आ तकर बाद ओहि के खर्चा करैत रहतै। 400 रुपया साला के हम कमाइ नहि छियै, 400 रुपया ओहिमे गमा दू तो खराब भेलै। एते एते के डलनाइ तऽ खराब भेलै। खराब भेलै कथी के? खराब भेलै कथी के? खराब भेलै कुछो खराब नहीं है के। देखो तो स्क्रीन टच मोबाइल लेने छी कैला हम, यहाँ टीवी सीरियल देखला ना, फिल्म सब देखला ना। बच बे देखो हम जाइ छी, हम जाइ छी पुलिस स्टेशन, हम जाइ छी थाना में केस कर देबै, केस कर देबै। ना मतलब देख लियौ नाटक जे कर रहल छै ना, नाटक करा देबो हम नाटक। ये बच्चा चप्पल लगा पीटे लेबो हम, कतो मुंह लगा ड्रामा करैया। आ ओतबे ने बाबू, ओतबे नै। अरे मोबाइल में एते ने व्यस्त भऽ जाइ छै, एते ने व्यस्त भऽ जाइ छै कि एकरा कोनो काम धंधा नहि सुझाइ दैये। माँ लेने भुखले मरि गेल दिदिया के से भलसाई, लेकिन एक छिटा है तो कुटियो जाके मिला दिए। तोरा कोरी फुट गेल हौ जे जाके देखबी माल जाल के सबटा काम हमही करियै। लम्हान त नै छै काम पर, तू केना देखती? केना देखतै हम कथी जानवर छियै? और कथी कान में हेडफोन लगा लेलक आ ओहि के कारण बहिर के बहिर भऽ गेलै। 10 टा बात कहलहुँ तब एक बेर में सुनल हन। उ तो और खराबी करै छै, बौके भऽ जेतै ओना में। बहिर भऽ जेतै कि बौक भऽ जेतै? कथी बहिर भऽ जेतै? कथी बहिर? नहि सुनै छी बात अहाँ के? नहि सुनै छियै? कहै छै कोन हरदम सुनै चिचियाइत रहै हरदम जे ओतबे ना हे मोबाइल देखते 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 चौक तक चल जाए। अरे बाप, ओहो गाँव घर के लोग सब देखत की कहत? तो वो नीक बात छै ना, चौक तक चिल्ला छै त कुछो कुछो सामान सब्जी आर ल लै छी उम्हर सँ। बुझियो बुझियो सामान लाबै छै गप से केला से, ओइसे लोग कहतबै के सब खराब छै, लफुआगिरी करै छै। बाबू हम सीरियल देखते रहै छियै आ सीरियल में कहीं एगो सीन छूट जेतै त हमरा पता चलतै कि आगे कोन कहानी बढ़लै। बुझियो एकरा सीरियल नहीं छूटबाक चाही, लेकिन काम छूट जाए त छूट जाए। सीरियल और खराब होइ छै, तू बुझै छै नीक होइ छै, हम बुझै छी खराब छै। कथी के खराब होइ छै? ओते मौगी मेहर देखै त खराब है सीरियल, अगर खराब रहतै त ओते चलबे नै करतै। त त रोड पर किया जाइ छै बतिया खैनी लौ कहलियै ने आब हमरा कहत कतौ तरह के हमर दिक्कत है नहीं हमर दोष है कतौ नहीं हमरे छै एकर कुकर नीक एकरे छै। एक दिन ये भेल रहे कि एगो गाड़ी से कनी हम टकरा गेली तै ले बहु पोतै त गाड़ी से टकरा गेली आ चार चोरी के मार मारल फेनो तमार त दुकान में मोबाइल लऽ के जबी त नहीं सुनल ले बच्चा ने टकरा गेली। अब जब मुंह में उंगली द के बजबै छै त सुन ले यार सुन ले। अब यह कहथिन ये मोबाइल देखते देखते जाइ छलै गाड़ी वाला पाछे से हॉर्न दऽ रहलै भल गाड़ी वाला छलै तें ने रोकि के ओकरा कहलकै हटि जाइ ले। अगर दोसर गाड़ी वाला रहते त ओकरा पीछ के चलि जैते पीछ के चलि जेतै पता हो न चलती क्या खोजते रहि क्या के पड़तै जाइ छलै छिट्टा लऽ के घास काटै ले आ जाइते जाइते रास्ता में पोले में टकरा गेलै ओना में कपार ना फुटतै कि नहीं। नाम हमरा आजबै के बेच देलक रोडो पेरा। ई एक डोल पानिओ जे भरै ले जायत त मोबाइल लइए के मोबाइल देखते जायत अन्ना के अन्ना के देखते जायत आ कॉले में बचि गेलै। ओकरा बुट्टम वाला मोबाइल दऽ दियौ ई मोबाइल बुट्टम वाला मोबाइल दे कहाँ ना कथी मोबाइल लऽ के त हमरा त सोच लेलक। टीवी सीरियल देखै छी फिल्म सब देखै छी कुछो सीखैला। एकटा सीरियल में देखलियै जे साउस ओकर ओकरा दुख दै है त बड मार मारे साउस के त तेहने न हमहूँ मारबै। उ सब देखला से सिखबे नै करे है ई सब खराब काम सीखै छै। कथी खराब है? खराब काम भेलै। बाप रे बाप अब कहियो कहियो अब हमरा हम तै दुआरे हम राखै ला नहीं चाहै छियै तें मारैत रहै छी। नहीं नहीं तें मारैत रहै छी। आब नहीं कटे समझ जेतै। सबसे पहले हम ओन्ना लऽ जेबै। हाँ जब तक हमरा मोबाइल हाथ में नहीं है मोबाइल तो हमरा मोबाइल दैये नहीं हम नहीं नहीं मोबाइल दे दिया तो से जब तक मोबाइल तोरा हाथ में रहतो तब तक तू मोबाइल के बिना केना रहबै। ये मोबाइल के सिम तोड़ के आ सब किछ खोल खाल के घर में रख। नहीं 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 मोबाइल नहीं मोबाइल नहीं हम मोबाइल के बिना रहिए नहीं सकबै। देखियो फिर देखियो रहिए नहीं सकबै तब तो मने के तो काम धाम ले रह लेबै कपार पर मोबाइल फोड़ देबो हम। छाती पर पथल धऽ के रह लेबै रह लेबै। चल चल घर चल बेग उठबै छै सोझे चल दै छै चल घर। फिर हमरा को मार देबा मारते तब नहीं मारतो नहीं मार अब नहीं मारबै मां। अरे हमरा सिंह फूटल या से हम मारने हां एते बुझै छै सब नाम कमाइ छियै तो तब जे 400 रुपया देहारी खटि के आबै छी सबटा एकरा हाथ में दऽ दै छी आ ई की करे है मोबाइल में बुक दै है त हमरा त ओहि लए परेशान रहै छी भेल तब न मारि बैठे छियै। अब जे हमरा मारली त कहि दे हम नहीं छोड़बो हम छाती के बाती तोड़ देबो। बात करे चल चल गदिया की अहाँ सब देखै छियै दर्शक बंधु आँय देखलियै नहि मोबाइल कारण मौगी बहसल छलै ओकरा हम मारिए पिटिए नहि आँय। यो सरकार बेसी मोबाइलो देखला से लोग के आँखि खराब भऽ जाइ छै दिमाग पर जरक पड़ि जाइ छै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी यो कामो धंधा देखियौ आ टाइम होइ है एगो मोबाइल देखैके टाइम टेबुल देखियौ कोनो खराबी नहि करत आ काम धंधा छोड़ि कऽ मोबाइलमे लागल रहबै व्यस्त रहबै मोबाइलमे तऽ खाना पीना जरबे नहि करत। ताहि दुआरे अपने सबके कहै छी जेहन गलती हमर कनिया केलक हन ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। अरे मोबाइल अहाँ टाइम टेबुल देखू ओहिके लिमिट होइ है लिमिट से बाहर जेबै तऽ अहाँके खराबिए करत।